गुरु चरण सरोज रज निज मन मुकुट सुधार बरन। के छी यौ? यौ, ओन्ने कतऽ घुसल जाइ छी यौ? ओहि कुटुआ कुटिया में किया घुसल जाइ छी आँय? ओ सरकार, एतऽ छियै बैसल आ हम कुटिया में खोजि रहल छलियै। अहाँके पता नहि है, ओहि कुटिया में तरह तरह के कन्या सब रहै कन आँय? कहलहुँ सरकार कि हमरा किस्मत में जे है, बुझलियै? हाँ हाँ हमेशा जे कोनो न कोनो जे दिक्कते होइत अबैया। अच्छा अच्छा। बुझली? हाँ हाँ हमर जे है बहू जे है जल्दी टिकै नहीं है। हाँ। कऽ कऽ लबै छी आ तुरंत तुरंत जे भागि भागि जाइ है दोसरा मर्दाबा संगे। ठीक छै, तऽ अहाँ अहाँ कनि हाथ हमर देखियौ जे आखिर हमरा किस्मत में बहू लिखल है कि नहीं लिखल है। ठीक है। बुझली, लौल लागल है जे एकटा बहू हमर टिकल रही तऽ ओकरा पर जिंदगी काटती। बाप रे बाप, अहाँके तऽ एकदम कपार तऽ लले लाल है कन। लले लाल भेलै। मतलब चमकदार है। हाँ हाँ लेकिन एगो रेखा जे है बीच में, हाँ, उहे अहाँके ग्रह है कन। ग्रह है? हाँ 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 मतलब की कोनो हानि कऽ सकै है की? ए, अहाँ 3 बेर घटना से बचल छी। 3 बेर? हाँ हाँ हाँ, सही बात कहलियै, 3 बेर तऽ सही में बचल छियै। पहिला बेर अहाँ जामुन गाछ पर चढ़ल छलियै आ ओतऽ से जे ठाढ़ि गिरल टूटल छल, हाँ हाँ तऽ ओहि पर से अहाँ पिछड़ि के गिरल हेबै। हाय सरकार, केना यहाँ बुझै छै ई बात, केना बुझै छियै? जा, पूरा एहिमे स्पष्ट लिखायल है, देखा। रे वएह बहू के कारण जामुन पेड़ पर चढ़लियै रे है, बुझलियै? आ ठाँइ टूटलै कि धड़ाक से खसलियै, कलकतिया पेड़ पर लटकि गेलियै। कनी काल अहाँके साँस रुकि गेल हैत। हाँ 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 रुकि गेल हैत केना ने? बुझेलै कि शरीर में के प्राणे जे है खत्म भऽ गेलै। तकर बाद होश आयल। हाँ हाँ हाँ। सही बात कहलियै, सही बात कहलियै। दूसरा ग्रह है अहाँके। हाँ। आबै छलियै रास्ता में तऽ एगो कटहा बैंक पर लाइट पड़ि गेल। हाँ, ई केना अहाँके पता है यौ सरकार? सही बात है, इएह मोट के पीला वाला बेंग रहे जे अखाड़ में नहीं गों गया गों गया करे है। हाँ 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 उहे पर लाइट पड़लै आ हे हे ये है अंगूठा में हवे के, देखियौ देखियौ। हाँ, देखै तऽ छियै उएह तऽ लाल हम भऽ कहै गेल है। छी। हाँ। हाँ। इएह में हवे के लेलकै। तऽ दूसरा ग्रह कटि गेल ओहिमे। हाँ, हाँ। ओहोमे अहाँ बचि गेलियै। हाँ, सही बात कहलियै। तीसरा अहाँ साइकिल के घटना से अहाँ बचल छी। साइकिल के घटना? हाँ हाँ तीसरा है कन साइकिल के घटना। एगो छौड़ा अहाँके खच्चर छौड़ा छै। हाँ हाँ उ जे अहाँके ठोकि देने है। हाँ, ठोकि देने छल हाँ, ने? हाँ। अरे जाइत रहियै गुदरी बाजार सब्जी खरीदे लए, बुझलियै? हाँ, हाँ, आ हाँ। छौड़ा आगे से एलै आ तेहन कसि कऽ जाय जे मारलक अगर कोसा में जे मत पूछू। हाँ। बुझली? तऽ देखी 3 दिन तक हम बीमार रहली ओइसे। देखियौ जजमान, अहाँ 3-3 घटना से अहाँ बचल छी। हाँ। और देखे दिया। और देखियौ। बाप रे बाप, ई देखियौ 2 गो लकीर। हाँ। ई 2 गो लकीर तऽ और खतरनाक घटना है। की की घटना की? अहाँ 4-4 बेर बियाह केलिए। हाँ सरकार, वएह तऽ हम दुख लऽ कऽ एलहुँ हन अहाँके पास में। 4-4 बेर केलियै लेकिन एको गो मौगी नहीं टिकै है। उएह ठीक से तऽ हमरा बता पर रहल छी। ठहरबे नहीं करै है। हाँ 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 तें दुआरे यहाँ पर आस लगा के एलहुँ हन कि अहाँके कुटिया में बहुते जे है भागल पड़ायल उड़ल ढेरल लोक सब अबै है। किया नहीं? ओहिमे से जे एकाध गो है अहाँके पास में तऽ हमरा ओकरे से करा दू सेटलमेंट। अरे भऽ जेतै, भऽ ताकि जेतै। बचल जिंदगी हमर दनदना के कटै। भऽ जेतै जजमान, भऽ जेतै। चेला, चेला। जी गुरुजी। मंत्र पढ़ के गंगा जल से सिद्ध करता पहले। इधर आबू, इधर आबू। देख। तकर बाद हम देखबै एकरा। इधर आबू पहले। रे you किया चेला यहाँ के जे मंत्र मारते? अहाँ लग ना हम एलियै हन, अहाँ अपने से देखियौ, अपने से अरे देखियौ। हम तऽ रेखा देखै छियै, मंत्र तऽ हमर चेला मारैत रहै, बुझलियै? से केना? ए सिद्ध उएह नहि करै पहिले। सिद्ध उएह करै? हाँ। ये देखियौ, ओकरा पर हमरा विश्वास नहीं है। उ जे है एक नंबर आदमी नहीं बुझाय। अहाँ छियै ने अंतर्यामी यो? आँय? अरे हम छियै ने। हाँ। उ सिद्ध करते, अहाँके शुद्ध करत गंगा जल से पहिले। ओ। आ गंगा जल से शुद्ध केला के बाद तब हमरा लग बैसबै तऽ पूरा समस्या के हल कऽ देबै। आ एहन बात है? हाँ हाँ। ठीक है, ठीक है, ठीक है। देखिए। हाँ सरकार। चेला बढ़िया से एकरा मंत्र पढ़ के सिद्ध कर। जल लियो पहले। हाँ ला। सीधा हाथ धरू, सीधा। नीचा जल नहीं गिरे के चाही। नहीं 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 गिरतै। ओम पवित्रो पवित्रो वा सर्वास्थान गतो पिवा यह समरेत पुंडरे काक्षंग भयंकर सोची पुनातो गंगा नारायण हरि हरि विष्णु विष्णु देह पर सिक्त क लिअ। टीका लगा, टीका चेला, टीका लगा। ओम चंद्रम नित्यम पापनाशम आपदाहत्यम नित्यम लक्ष्मी वस्तु सर्वदाम। जाओ वैसा जन गुरु जी के पास। जय हो जय हो। बुझाइए खूब। हमर समस्या के हल कऽ देथिन गुरुजी। हाँ गुरुजी। चलू आब आब दोसर देखाओ। ई लिअ हाथ। ई ई है हाथ दाहिना हाँ हाथ। लिउ। हाँ। अरे बा, ई कोन ग्रह चलि आयल अहाँके एहि बीचमे? अखने एलै हन टटका टटकी। ना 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 ना, ई बड़का लकीर गेल है। हाँ हाँ। एहिमे बीचमे अहाँके कटि गेल है, बुझलियै? कटि गेल है। आ ओ किया कटल है से तऽ अहाँके पता है? किया किया कार ई रेखा के बारे में अहाँ की कहि रहलियै हन? अरे हम तऽ सही कहि रहल छियै ना। की? अरे कुमारे में गलती तऽ कैले बानी, कुमारे में गलती तऽ कैले बानी, बाकी एक बेरे, बाकी एक बेरे गंगा नहैले बानी। से तऽ सहिए कहै छियै, कुमार में 3 बेर हम जे गलती केने छलियै, बुझलियै? आम गाछी में नहि पतखरनी सब रहैया। हाँ हाँ। ओकरा जे पटियाबे के कोशिश केलियै। हाँ। बुझली? ताहि दुआरे बुझाय गलती पर गलती भऽ रहलै हन की? हाँ हाँ। ओ, आ रुक जाओ। सिमरिया तऽ आइ तक गेबे नहि केलियै नहाय लए गंगा। देखियौ। जजमान, आय? एगो बात कहू? की की? अहाँ रेखा में कन्या नहीं लिखल है का? नहीं लिखल? ना। सरकार नहीं लिखल है तो जबरदस्ती लिख दियौ। अरे हम केना लिख दिए? आय? आय? एहिमे लकीर हेबे नहीं तो हम केना लिख दिए? देखै नहीं छै समय एक्सपायर कऽ रहलै हन। आ बौले हमरा लौ लागल है। देखियौ ने यहाँ के तऽ कुटिया में फाटल पुरान सब बौआइत रहै है, ओकरे से हमरा लगा दू जोड़ी बंधन। अच्छा ठीक है, जोगाड़ हम करै छी। रख चेला। की गुरुजी? कहलियौ ई कन्या खोजै लए आयल है, बुझलियै? तऽ अपना कुटिया में जे 2 है कान, एकरा हाथ लगा दै छै एगो के। 2 के अगर हाथ लगा देबै तऽ फेर कुटिया के जे साफ सफाई सब होइ छै ओहिमे तऽ अपना आरके दिक्कत भऽ जायत। अरे एके गो ने पसन्द करतै ई, आँय? तऽ एगो के हाथ लगा देबै, एगो तऽ रहतै तैयो। ठीक छै गुरुजी, जे करबै करू अहाँ। ठीक छै। ठीक। अहाँ तऽ भऽ जायत। देखियौ। हाँ, हाँ, सरकार। ओकरा कोनो चीज के दुख तकलीफ तऽ नहि ने देबै? हाँ, हाँ, केहन बात करै छियै रे, ओकरा कोनो तरह के दिक्कत न होतै। देखियौ हमरा 2 लीटर का दूध लेबै, 1 लीटर का वो पीतै आ 1 लीटर का हम पीबै। हाँ, हाँ। बुझलियै? अच्छा तऽ सुनि लिअ हमर पूरा बात। की? ओकरा कथी कथी भेल है से पूरा बता दै छी ना। हाँ, क्लियर बता दियौ, क्लियर एगो बता। देखियौ, सैं के जिंदा होते हुए उ मौसमात भऽ गेल। बुझलियै? सैं के जिंदा होइत? मतलब जिंदे है ओकर सैं। ओ। आ उ सेनुर मेटा लेलकै तऽ उ मौसमात भऽ गेलै। ओ, आ तऽ की होतै, की होतै रे, केहनो चलतै। आ दूसरा जे है कान, हाँ। सोनपापड़ी वाली के कनिया है कान। सोनपापड़ी वाला के? हाँ, हाँ, हाँ। ओ। ओकर कनिया भागि के एतऽ आयल है कान, बुझलियै? हाँ, तऽ उ ठीक मतलब है ना? हाँ, उहो ठीक है। ओ। अहाँके हम देखा दै छी। हाँ, देखा दे, देखा। ललमुनिया, ललमुनिया, आओ इधर आओ। हमरा पर जे दया कऽ कऽ बहुत बड़ा काज केलहुँ हन। अच्छा। गोर लगै छी बाबा। आ खुश रह, खुश रह। हाँ, देख लियौ सरकार। हाँ। ई पसंद है? देखबै मुँह तब ना, घोघ तन्ने छथुन। आ देखा दियौ, देखा दियौ। घोघ उघ घोघ झाड़ि कऽ देखा। उघारू ना। देखा दियौ बढ़िआँ से, देखा दियौ। आइ, है यहाँ तऽ कहलियै जे को मतलब मसोमात है, लेकिन मांग में सिंदूर देख रहलियै हन। जजमान है ना सुन, ई कनि माथो के पागल है, बुझलियै? हाँ। कखनो सिंदूर मेटा ले है आ कखनो लगा ले है कान, समझलू? मैं देखियौ तऽ फेर हम जे सिंदूर देबै तऽ हमरो के रास्ता में बुझाइ मेटा देतै। आँय? तें ने अहाँके हम देखा देलू, पहिले पसंद करू। कोनो ठोस वाला दू ना, ई ठोस नहि बुझाइया। अच्छा अच्छा। हाँ। ठीक छै, तऽ हम दोसरा के अहाँ जाउ आ कनि खाना सब बनाउ गन, जाउ। आ कहलहुँ परोड़ सुखै है कन, ओकरा परोड़े के सब्जी बनायब, जाउ पहिले जाउ। तऽ हमे खाना बनाउ? हाँ, जाउ जाउ जाउ, कुटिया में पहिले जाउ अहाँ। तऽ बोलेली आ फेर भेज रहल छी। अरे एकरा नहीं पसंद है, अहाँ जाओ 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 जाओ। अहाँमे गलती है ने, सेनूर मेटा लै छी। बुधनी, बुधनी, इधर आओ अहाँ। गुरुजी, सरकार अहाँके जे है। बुधनी के अगर पसंद कऽ लेलकै तब तऽ हमरो बड़ बहुत बड़का दिक्कत भऽ जेतै। अरे चट्टा नहीं तऽ अपना ओतऽ तऽ बार बार आबिते रहै ने, कोनो ने कोनो कन्या आबिते रहै कन। ठीक छै गुरुजी। ठीक छै। हाँ हाँ, अपने के कुटिया में तऽ 20 गो अबैत रहै आ जाइत रहै है। जजमान देख लियौ, ओते समय नहीं है कन। के देखू पसंद है, देख लियौ। ई पूरा जे है पूरा हमरा पसंद है। पूरा पसंद है? हाँ हाँ। तऽ ठीक छै, अहाँके हम हाथ धरा दै छी। हाँ हाँ। आ लेकिन ओकरा कोनो दुख तकलीफ नहि देबै अहाँ। कोनो तकलीफ नहीं देबै। हाँ। घड़ी घड़ी अंडा के ऑमलेट बना कऽ, मुर्गी के जे है भूजि कऽ, बुझलियै? हाँ, आ मछली के तैर कऽ बराबर खियाबैत रहबै। अहाँ हमरा पर छोड़ि दू ना। अच्छा, अच्छा। केना सम्हरतै बहू ओ हम झेल लेबै। ठीक छै। हाँ। चेला। जी गुरुजी। तऽ एकरा एते विवाह करायल जाय। ठीक गुरुजी। बुझलियै? मंत्र कनि धाय धाय मार आ सोझे एकरा विदा कर। इधर आबू, इधर आबू दुनू आदमी। एहि कात, एहि कात आउ। एहि कात आबू। एहि कात आउ। ओ तऽ गड़बड़ा जेतै, एतऽ बैठाउ ना। नहीं, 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 एहि कात हमर आबू। चेला जहाँ कहे तहाँ जाओ। हाँ, ठीक है। हट, हटू। बाप रे, मान के ममलवा हमरा पूरा आइ बुझाइ भऽ जायत। आउ, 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 एतऽ खड़ा रहू। हाँ। आब दुनू गोटे हाथ में हाथ राखो। ओ दियौ, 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 हाथ के दियौ। पंडित जी, हाथ एकर गरम लगै है। आब हम शक्ति के मंत्र ठोकि दै छौ। शक्ति वाला? हाँ, शक्ति वाला। दुनू गोटे एके तार में जुड़ल रहब आइ के एहन बाद। मंत्र मारियौ जे बज्जर भऽ जाइए दुनू आदमी, बुझलियै? छुटले ने छुटले हाथ के छोड़ै। बहू के शक्ति अहाँ में, अहाँ के शक्ति बहू में। हाँ, हाँ, हाँ। आइ से लागल रहत। जाओ गुरुजी से आशीर्वाद लिअ, पहले सिंदूर कर दियो इनका माथा में अहाँ। चला। की गुरुजी? ई की कर रहल छा तू? की भेल? हैं? उल्टा पुल्टा तू सबटा मंत्र पढ़बाबै छी ओकरा से। उल्टा पुल्टा पढ़ा रहल है? अरे यो जजमान। हाँ। ओकरा सिंदूर पड़ले है, बुझ गेलियै? हाँ, हाँ। अपन हाथ दियौ ओहि पर, सिंदूर पर, आ उएह पर से अहाँ घसि दियौ। घसि दियै? हाँ। ओहो हो, ए, ठीके कहलियै, ठीके कहलियै। रे, कहाँ? तू उ वाला मंत्र पढ़ा ना, ओम मंगलम विष्णु। हाँ, ला, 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 ला। ई सिंदूर कर ले। आई। ओकरे मांग में है सिंदूर। ओ। हाँ, हाँ, हाँ। एकरे मांग वाला सिंदूर पर अपन हाथ सटा लिए। हाँ। अंगूठा वाला। हाँ, हाँ। हाँ, ठीक है। हम मंत्र पढ़ै छी। हाँ। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ ध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनो हरे। हाँ, गंगा जल ले, गंगा जल ले, ओकरा हाथ पर दी, कहीं सिद्ध कऽ लेतै दुनू प्राणी। दुनू गोटे आब सिक्त कर लिअ माथा पर। हाँ। आब की करिए गुरुजी? आब उ गठबंधन होए के ना, हाँ। हाथ में हाथ दऽ के। हाँ। शक्ति मंत्र मार। आइ के बाद अहाँ के शक्ति बहु में आ बहु के शक्ति अहाँ में, हाँ। दुनू गोटे एक तार जकाँ दुनू जुड़ल रहब आपस में। जाओ आब आइ ना, गुरुजी आइ से ना। आशीर्वाद लिअ। ठीके है, ठीके है। चलू। गुरुजी। हाँ। प्रणाम कर रहल छी अपने के। खूब आनंदी रहू, खूब आनंदी रहू। जाओ। अपने जे आशीर्वाद दियौ जे दुनू प्राणी सुहागिन बनल रहबै। हाँ, हाँ, किया ने, जाओ। भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै। खूब। जाओ, जाओ, जाओ। चल। हाँ। चलै छी। जाओ, जाओ, बढ़िया से रहब। कोनो तरह के दिक्कत है तऽ फेर चलि आयब हमरा लग। दुनिया में यहाँ सन के जे पंडित भऽ जेतै तऽ दुनिया सुधरि जेतै। जेना कौलैत आत्मा के यहाँ जे है राह दिखेलियै यहाँ। जाओ, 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 जाओ। चल, चल। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, आँय पंडित जी होइके चाही तऽ एहन जे भूलल भटकल आदमी के जे बेचारा जोड़ी बंधन लगा देलकै, आँय नहि तऽ एहन एहन आदमी तऽ बेचारा जे है हेहारो भऽ कऽ मरि जेतै। ताहि दुआरे कहै छी अहाँ सबके कि अहूँ सबके कोनो तरहके दिक्कत होतै तऽ इएह पंडित लग चलि आयब, ताकि अहूँके समस्याके निदान कऽ देतै।